कोरोना संकट आ लॉकडाउनक बीच मिथिला प्रक्षेत्रमे अचानक बदलल मौसमक मिजाज कुदरती कहर बनि टूटल अछि, जाहि कारणे एक दिस जतऽ जनजीवन खासे प्रभावित भेल अछि तऽ ओतहि दोसर दिस किसान आ गृहस्थ लोकनिके भारी नुकसान भेलनि अछि। नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी समदिया डॉट कॉम, हम छी अक्षय। मिथिलाक अधिकांश जिलामे शुक्रक अधरतिया आओर शनिक भोरहरबामे भेल अन्हर बिहाड़ि बरखाक संग ओलावृष्टिसँ क्षेत्रमे व्यापक क्षतिक अनुमान भेल अछि। एक दिस जतऽ खपरा, एस्बेस्टर आ चदराक घर क्षतिग्रस्त भऽ गेल अछि तऽ ओतहि दोसर दिस बेतरतीब भेल पाथरबाजी आम आ लीचीक टिकोला के भारी नुकसान पहुंचौलक अछि। क्षेत्र सँ भेट रहल जानकारी अनुसार कतौ कतौ पाथरक आकार आधा किलो अर्थात 500 ग्राम सँ बेसी के छल। तऽ ओतहि मौसमक ई बदलल मिजाज गहूमक फसल के सेहो व्यापक नुकसान पहुंचौलक अछि। एखन के लेल बस एतबहि। देखैत रहू समदिया डॉट कॉम। फेर मिथिलाक कोनो टटका अपडेट के संग अपने लोकनि के बीच उपस्थित हैब। नमस्कार।